डार्लिंग। हाँ डार्लिंग। कितना गांव घर देहात में आपका घर है। देखिए डार्लिंग, गांव घर में इसी तरह का घर होता है। देख रही हो कितना अच्छा लग रहा है, हरा भरा पेड़ पौधा, ये सब शहर में देखने को थोड़ी मिलेगा। बदबू भी मार रहा है लेकिन बहुत ज्यादा। बदबू नहीं है, ये तो? गांव की खुशबू है। आय? गांव की मिट्टी का जो खुशबू होता है ना, वो शहर की मिट्टी में नहीं होता है डार्लिंग। ओ, मिट्टी का खुशबू है। हाँ, यहाँ तुम रहोगी ना 2 दिन 4 दिन, हाँ। तुमको यहाँ से जाने का मन नहीं करेगा। ना यहाँ पंखा काम करता है, ना कूलर काम करता है, ना तो? एसी काम करता है। ये जो पेड़ पौधा तुम देख रही हो ना, हाँ। यही एसी कूलर है। हाँ my God, हम कैसे रहेंगे गर्मी में? गर्मी लगेगा ही नहीं। अच्छा नहीं लगेगा, मतलब ये जो पेड़ पौधे से हवा आएगा तो? चलो डार्लिंग। हमर प्यारिया बही छै, हमर सरकारिया बही छै, यही सा सज धज कचितया विदेश से भतारिया बही छै, यही सा सज धज कचितया विदेश से भतारिया बही छै। के दैया के दैया, कते दिन के बाद आबै छथिन हमर घर वाला, केना हम हुनकर से नजर में नजर मिलेबै के दैया के दैया। हमरा तऽ बड़ी शरम लगतै, हमरा लाजो लागैया। मम्मी। हाँ बेटा। पापा आबि गेलो। पापा आबि गेलखिन? हाँ। रे कतऽ एलखिन हन? चौक पर। चौक पर? हाँ। अरे बाप रे बाप, सुन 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 सुन, सुन तू बैठ। गे माय गे माय, एते दिन के बाद हमर घर वाला आबै छथिन आँय, आ बिना हुनकारा आरती देखैने हम केना रहबै? जाइ छी जल्दी से हम थरिया सजाबै लए। कनिया। हाँ बाबू। खाइ लए भऽ गेल? खाइ लए? हाँ। ए आइ तऽ घर में वैरायटी वैरायटी खाना बनेलियन हन। Variety variety? हाँ। पाबनि छै कोनो की? आइ तऽ कोनो पाबनि नहि छै। नहि बाबू, पाबनि नहि, हिनकर बेटा आबि रहल छथिन। हमर? हाँ। बेटा आबै छै? हाँ। बौआ आबि रहल छै? हाँ, आबि रहल नहि छथिन, आबि गेलखिन हन आबि चौक गेलै? पर। केना पता चल? के कहलक? फोन केने छलखिन हमरा, आ बौआ अभी देखलकै हन जे मम्मी के पापा चौक पर आबि गेल हन। चौक पर आबि गेल छै? हाँ, बाबू। बाप रे बाप। हम जल्दी से जाइ छी थरिया सजबै लए। थारी सजा ल, सजा ल। 2 साल से हम बौआ के मुँह नहि देखलहुँ, तरह तरह के सपना देखै छलियै जे बौआ बड़ कष्ट में छै, बौआ के ई भऽ गेलै, बौआ के ओ भऽ गेलै। अरे बौआ तू देखली हा? हाँ। चौक पर आबि गेल छै? हाँ, चौक पर आबि गेल छै। बैसै छै। आओ बौआ के डार्लिंग, हाँ। आओ देखो यही मेरा घर है। यही बाबू घर है। आओ आओ। कौन कौन है घर में? अरे कौन रहेगा, मेरे बाबूजी है। हाँ, सही है ये तो। प्रणाम करो, प्रणाम करो। ए, हेलो डैडी। ए, ई के छो? ये हमर कन्या भेले बाबू, शहर वाली कन्या। कन्या? हाँ। ए कन्या, कन्या, ए, ए मरा, ए मरा, ए मरा बाप रे बाप। आबि गेलखिन। आ, देखा, देखा, की क के एला हा? की क के एला सार, की क के आयल हा? बाप रे बाप। बाबू। हाँ। के छै? के छै? तोहर सौतीन लऽ के एला, सौतीन। सौतीन? हाँ। सौतीन। ए छौड़ा के दोसर माय। इनको क्या हो गया जानू? उठा लो, उठा लो कन्या, कन्या उठा लो। हाँ? डार्लिंग। हाँ। क्यों रो रही है? इनको चक्कर आ गया, शॉट लग गया। तो हॉस्पिटल अरे, लेके जाइए ना। ए सार मरत, की कलिए तू रे? की कलही? एकरा में की कमी छलै? की कमी छलै यार? हैं? की नहीं छै? रूप नहीं छै, गुण नहीं छै, कथी नहीं छै? हैं? आइ एहि बच्चा के हमरा ई यदि नहीं रहितै तऽ हम सब तऽ मिलैत गेल रहितौ रा। एकटा घरेलू औरत के जे गुण हेबाक चाही सब कुछ छै एकरा में, तखन तू ई किया ई शहर वाली के उठा कऽ अनले? बाबू जब सब गुण छै ने तऽ तू एकरा रखा गुण के सम्हारि के, हमरा ई नहीं चाही, बुझलो ना? हम आब एकरा से बियाह के लिए एकरे साथे हम पूरा जीवन बीतेबे, पूरा डार्लिंग। जिंदगी बीतेबे। हाँ। पैर दुख रहा है, भूख भी लग गया है। अरे चलो यानी ना, एकरा भीतर से दबा देते हैं। कन्या तू शांत रह, एकरा संगे जीवन बीतेबे। हाँ, एकरा संगे जीवन बीतेबे। एकरा साथ जीबे आ साथ मरबे। हाँ, तऽ साथ जीबे तऽ साथ मरबे, तऽ एहि घर में साथ जिया मरऽ नहीं देबो। एहि घर में साथ एकरा संगे जिया के छौ, एकरा संगे आँय रे, समाजो के ख्याल नहीं रहलो, समाज के ख्याल नहीं रहलो। हमरा केकरो ख्याल नहीं छै, हमरा जे में खुशी है से हम काज करबै। बाबू। बुझलहो ने? की कहै छौ? छोड़ देती। की कहै छौ? छोड़ देती, नहीं डटती। केना छोड़ दिए? एते बड़का अन्याय कऽ लेलकै, हम चुपचाप रही? आँय, चुप रही? अगर हुनकारा इहे में खुशी छै तऽ कोई बात नहीं, हुनकारा खुश रह देथिन। हम बुझै छियै कि तू बुझै छ कि हमर घर वाला है, कौन आइ तऽ मांग के सेनूर है, लेकिन ओ नहीं ना बुझलकै, ओ नहीं ना बुझलकै। हैं, कोई बात नहीं। कल समाज में एकरा एकरा किछु लोग कहते हैं कि तोहर बाप एला तऽ एकरा बर्दाश्त हेतै, हमरा कहत हमरा बर्दाश्त हैत? आँय? छोड़ि देथिन बाबू, नहीं किछु कहथिन। नहीं, करऽ से पहिने कनिकबो नहीं सोचलही कि बाप के समाज में बड़ इज्जत छौ। आँय? बाबू, लोग घंटी काका घंटी काका कहि कऽ जे अपना दरवाजा पर कहि लोग बैसब, आँय? कोई बैसत आ तोरा देखा देखी सब छोरा गाम के इएह काज करते। बाबू, हमरा गांव समाज से कोई मतलब नहीं छै, बुझलो ना? हमरा जे मन में एतै से करबै। हाँ डार्लिंग, डैडी, चलो। आराम करने दीजिए ना, क्यों झगड़ रहे हैं? चलो। आराम करने दीजिए। नहीं काना कन्या, नहीं काना, पुतहु तो ही रहब हमर, बुझल ना? हमर सारा संपत्ति पर तोरे दुनू के अधिकार रहत, एकटा किछु नहीं देबै ओकरा, किछु नहीं देबै नहीं ओकरा। बाबूजी, कोई बात नहीं, हमर सोलह सिंगार बत्ती सब मान सम्मान हुनकरे पर छै ने, पहिले हिनकर बेटा तब हम। चलथिन खा लेथिन, हुनकरो सबके दै छी खाय लए। नहीं, हमरा अन्न नहीं धसता। डार्लिंग, मजा आया ना जानू? डार्लिंग। हाँ। मैं आ रहा हूँ मार्केट से, कुछ लेना है? इधर वो मिलेगा? क्या? पिज्जा मिलेगा? अरे सब मिलेगा, जो कहोगी वो मिल जाएगा। पिज्जा नहीं मिलेगा तो बर्गर ले लीजिए। अच्छा ठीक है। ठीक है। ठीक है, बाय। बाय। देखलिए ना? की करथिन बाबूजी, अगर हिनकरा बेटा के उहे सब में खुशी छै, उहे सब खोजै छथिन तऽ कोई बात नहीं छै, नहीं टेंशन लेथिन। काका हो काका, मंगला भैया के एक्सीडेंट हो गेलो। की भेलै? मंगला भैया के एक्सीडेंट हो गेलो रोड पर। रोड पर? बाबू। बाप रे बाप। बाबू। माता के एक्सीडेंट हो गए। ठीक, चल बुआ। क्या एक्सीडेंट हो गया? तब तो ये कोई काम का न रहा, इसमें ज़्यादा खर्चा भी होगा। ऐसी करती हूँ, मैं जा रही हूँ, डैडी को फ़ोन करती हूँ, जल्दी से फ्लाइट का टिकट कटा दे और मैं यहाँ नहीं रहूँगी, नहीं रहूँगी यहाँ पर। ओ my God, जल्दी जल्दी कपड़ा उपड़ा सैंतती हूँ और यहाँ से भागती हूँ। रे बउआ, रे बउआ। ना ना बाबू, की भऽ गेलै यौ? मैं के मैं के, बाप रे बाप। टूटि गेलै यौ। रे बउआ, बउआ रे, के मैं के मैं। उठू ने, कुछ बोलू नहीं। रे बउआ रे, उठ रे बाबू, रे बाबू उठ। बाबू। के मैं बाबू उठा। लगे उठा बाबू। पैरो टूटल छै, पैरो टूटल छै, पैर फूल रहल छै। लतला अस्पताल, अस्पताल लतला। देखियौ पापा के चश्मा चोर बाबू रे, इधर रे। उठा। बाबू, बाबू, एने से उठा, एने से उठाते ना। गाय गाय, की भऽ गेलौ गाय? केकर नजर लागि गेलौ गाय? बाबू उठाथुन बाबू। बुआ, लाठी लऽ ले, लाठी लऽ ले हमर। ए, अहाँ बौआ के लऽ कऽ अस्पताल पहुँचू, हम जाइ छी रुपैआ के व्यवस्था में। नवकी कनिया के कहबै कि जे किछु रुपैआ दियौ, छोड़ा एक्सीडेंट भऽ गेलैया, इलाज करबऽ के छै। जाथिन कहथिन बौआ जल्दी बाबू लऽ के कऽ पकड़। एतै रुपैआ। हम जाइ छियै, बौआ हम के जाइ पकड़ छियै, भैया के। हम रुपैआ लऽ कऽ अबै छी। पकड़ू नहीं यौ। अस्पताल लऽ सरिया कऽ के लऽ कऽ चल। चल बेटा। डैडी, जल्दी टिकट भेजिए ना। ओ हो, भेज दिए? ठीक है, ठीक है, मैं निकल रही हूँ, निकल रही हूँ, निकल रही हूँ। कनिया, कनिया। अच्छा, रखते हैं, रखते हैं डैडी। कहलियै कि छोड़ा के हालत बड़ खराब छै, हॉस्पिटल में भर्ती करेलियै ये, रुपैआ नहि भऽ रहल छै ओकर इलाज करबै लए। 10-20 हजार रुपैआ छै तऽ दहक ना। ओ हो, 10-20 हजार? हम किसी का कर्जा खाए हैं जो हम 10-20 हजार देंगे? हैं, मेरे पास उतना टाइम नहीं है। मेरा फ्लाइट उड़ने वाला है, हम निकल रहे हैं घर कनिया से। तोहर घर वाला, तू बियाह केलहक ने, घर वाला छ ने? ओहो। तो अपना इलाज के लेल नहीं ना मंगे छियै तोरा से? घर वाला जब था तब था। यानी तोहर घर वाला अब नहीं छ ओ? हैं? तोहर घर वाला नहीं छ, बियाह घर केलहक वाला? ने? कैसा घर वाला? कौन सा घर वाला? वो नांगर लुल्ला का हमारे पास कोई जरूरत नहीं है, ठीक है? ऐसा घर वाला कितना है मेरे आगे पीछे, ठीक है? मेरे पास उतना टाइम नहीं है बकठेठी करने का, हमको जाने दीजिए, फ्लाइट का टाइम हो गया है। अरे बाप रे बा, देखा कहै छै दुनिया, अखन हमर बेटा हॉस्पिटल में भर्ती है, आई अपन घर छोड़ कर चलि गेलै रुपैआ के कारण। आब की करबै, की करबै, आब जाइ छै ककरोसँ पैसा व्यवस्था कऽ कऽ हॉस्पिटल लऽ कऽ जाइ छी। हाँ सुनिए। हाँ कंपाउंडर सर। आपका पर्सन ठीक है? पर्सन ठीक भऽ गेलै, कोनो दिक्कत नहीं छै। नहीं आबे कोई दिक्कत नहीं। कहली यहाँ के पैसा कते भेल? 50,000। 50,000? कोई बात नहीं, मिल जाता है के पैसा। बाबू पैसा भेल? नहीं भेल। नहीं भेल? एकोटा रुपैआ एक दू आदमी के मंगबो के लिए कहलक कका एखन नहीं छै हमरा लग। लड़की कन्या की कहलक? लड़की कन्या के तो कहलिए, जहिना कहलिए तो छटपटा लगले। हाँ मैं कहाँ से पैसा दूंगी, मैं यहाँ पैसा खर्च करने के लिए आई हूँ। अब वो एक्सीडेंट कर गया, लूल्हा लंगड़ा बन जाएगा तो मैं उसको लेके रहूँगी। अब बैग टैग सेट लेके कतबो प्यार पकड़लिए नहीं रुकले, बैग टैग लऽ चलि गेलै। मैं जाती हूँ, की करबै, रुपैआ नहीं हेतै तखन ई की करै छै, की करै छै? ये दऽ दै छियै डॉक्टर साहब, अगर नहीं लेथिन न तो बेच कर इनको रुपया दो जेबै। कंपाउंडर साहब बौआ कोनो तरह के दिक्कत नहीं छै, टूटल फूटल टांगर नहीं छै, कोई दिक्कत नहीं, लेकिन टाइम टेबल गोटी खिला दीजिए। जरूर जरूर। कहली पैसा के तो व्यवस्था नहीं भेलै हमरा बुते एते जल्दी में। ई मंगलसूत्र अहाँ राखि लिअ हमर, जे दिन पैसा लऽ के आयब ते दिन हम छोड़ा के लऽ जेबै, नहीं अगर पैसा लऽ के आयब तऽ यहाँ राखि लेब। ठीक है, हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै, माफ कर दिया। अहाँ के हाथ माफी मांगे ले, आशीर्वाद दे ले हमरा ले। हम लक्ष्मी सन के कन्या का हम नहीं पहचानी पेलिए, देवी सन के कन्या का हम नहीं पहचान, बहुत बड़ा भूल कर दिले, बहुत बड़ा गलती कर दिले। नहीं नहीं, उस शहर वाले के चक्कर में पड़ गेली। कोनो बात नहीं बाबू, गलती सबसे होइ छै ना, गलती सबसे होइ छै। हम तोरा किछु कहलियौ, ओकरो रखलियै ने घर में, आइ जब तू एक्सीडेंट कऽ गेलै, रुपैआ मांगे लए गेलियै, की की नहीं बनल, आ घर छोड़ कऽ बैग टैग लऽ कऽ चलि गेलै कि मैं इस घर में नहीं रहूँगी। बाबू सही कहै छै लोग कि बिहाई बिहाई होइ छै आ सगी सगी होइ छै। बिहाई के पर तऽ कहियो सगी नहीं कर सके, कभी नहीं कर सके। माँ माफ कर दिया, माँ माफ कर दिया। अहे के खुशी में हमरा खुशी। ऐ सोना सनक बेटा भगवान देने छै। चलू चलू घर चलू, देर से सही कम से कम आके समझता यार। आइ बुझै छी हम कि हमर ई सुखी परिवार अछि। नून रोटी हैत, नून रोटी सब पराली मिल कऽ खायब, दुख सुख से हम मेहनत करब, आगू बढ़ब। हाँ चल बाबू, चल बाबू। हाँ चल चल चल।